हाँ अहाँके किनको ध्यान नहीं है भिन भिन पर नहीं भाई केहन बात कर छी आय चारि भाई छियै तऽ चारू भाई में कैला भिन्न हम सब होइए ई आ एकटा कुमार ठेला नहीं है जे नाग जकाँ बैठल है भरि दिन में 75 बेर अंगना में आबी आ मारे खोकी खेखार करैत रही बुझाइत रही तेना आब उल्टी कऽ देतै आ भैंसुर तऽ खोक खेखा के तऽ एबे करतै घर में ने ई तकर बाद उल्टी कऽ देतै रे फिरै हाँ रे घर में जोन बतिये है माँ खराब हो गई। कर गया ए, बैग ला ना हाँ समझ में नहीं अभी एकटा घर है आ चार भाई चार कनिया जे ठोन आयो ए भैया तो नहीं नहीं तोरा भैया से डर लगियो हमरा भावो से डर लगियो ए तब हम घर छोड़ के भाग जाओ कोई दिया दुनू कोई आने बात करी भैया कनी साइड भऽ जेबी तऽ नहीं होता है हाँ एना करे ना हम अगना से आ घर से बेलगाइए था बड़े रहब भैंसुर छी तऽ अलग भऽ कऽ नहीं बतिया सकै छियै कनिया मुंह झापू ना समझावा नहीं हम तुमको हैं कथी समझाइए कथी हाँ ले जाय छी हम होती है सवेरे चली आए भाई हाँ हाँ जाओ बाय बाय भैया भौजी हाँ भैया कहाँ है कौन भैया भैया कहाँ है हे भगवान तो कौन भैया कौन भैया दिया कहै छियै हे भगवान बड़का भैया गई दैया कौन बड़का भैया अयो नहीं चिन्है छियै केकरा दिया कहै छी कौन बड़का भैया दिया अहाँ कहै छी अठेमा भैया तेना कहियौ ने उ चलि गेलै बैग लऽ के चलि गेलै हाँ ये बनी केलकै अथी बापा ध्यान नहि दियौ हम छिते छी अहाँके जे उ बड़का भैया हम महान व्यक्ति तकरा बोला के लाउ गा खीबा लागी पकड़ू जाइ छी हम देबै खाइ ला राखने रहियो ना ओहि ला गई दैया गई आई घर में रह के हमरा दम घुटे हब भाई के जेबै हम की कहियौ हमरा तऽ नसीबे कपार जरि गेलै तीन तीन गो भाबो गतैया गतैया खोखी करैत करैत कंठ फाटि जाइए एक दिन तऽ खोखी करते करते बकोरि देलियै आ तीनू के तीनू हे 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 करी कला ने बजै छी गए सनकाह बता हमर बोली एते खराब कला ने बजै छै अहो तोरा घर के मैटर में हम कथी बजियो हो ए बा निकल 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 यहाँ से घर के मैटर घर के मैटर सिखबै छियै समर्थ भऽ गेलै बियाह करा देतौ तो भैंसुर के इज्जत करबी जो निकल बजा ना आरो बात सुनबी आप सुनबी नहीं हम सुनै छी भैया कथी करै छै या नहीं कुछो कुट्टी ओगरने छी अभी हमर कुट्टी इहे है चल घरे कुट्टी नहीं ओगरने। जेबो। चल ना नहीं जवाब कैला नहीं जाय जाय छै भोर भोर जा खेन हुने भऽ चल गेलै। चल तो बात नहीं बुझै छी हम एकटा पुण्य कयने छी अपने बियाह नहीं कऽ कऽ तोरा तीनू के करा देलियै तीन गो भावरत छमकि कऽ तरुआ लतै झमकि कऽ दालि लतै टनकि कऽ उम्हरसँ तरकारी लतै से नहि सब रहैया ना कऽ कऽ बोल रहा देखियौ ओतबो बम दुर्गा नहि दोचिया बहिन है त ओकरा दिया पर केना तू बोल रही नहीं तऽ कोनो कोनी लाज लगै छौ आइ तोरा बड़ इज्जत हौ पीटा लगबो गोलगप्पा जो निकल हमने बुझबो बेटी वाला चल तो ना। भेले चल ना देख बेसी हमरा जिद नहीं कर जो निकल हमरा दो जखनी मन हो तखनी जाए ठीक है यही रह कुट्टी बना दै छै बुझला बाबा जी कर ना कते फन गई है बियाह करा दे त कते फन गई है लोल वाला कते बियाह रे होय छलै तहु बियाह कला तहु ओहने फनक हा हमरा से आब कोन बुढ़िया बियाह कर कह दुनिया में तो अवस्था भैया ओए छो बैसल हाँ बौआ जा ना घरे खाना खा लिया खाना पीना आब सब चीज हमर छूटि गेल कैला कुछो नहीं आब वही बैठ हैं? मन खराब हो पेट झरैया है हमरा कहि दे जीवन जलाइन दे मारबो कान के जड़ में बहू के खियागा पानी पूरी कथी कहै छौ बोलो हमरा कोई नहीं बियाह करा दे करा दहो ना तब ना खतो एनिया त गए हां भैया चोट लगी हो ना ई छौरी कत से बथा गेले कि जान गेले फटला के बेटी पागल कोनो जोगरा आदमी है हाँ, जो निकाले, बियाह जो। करे के रहितै, तो तू उठ। पहिले करती ना तू उठ आइ जो से निकाल। नहीं बठिया से कहि दै ए छियै बठिया बठिया करै छै सुनो ना हम जाइ छी काम जा ना खाना खा लिया नहीं रो बौआ जखनी भूख लगतै तखनी जाब अखनी भूख प्यास सब में ठा गेलै ओही चलते ना तोरा चलते सब पे रात रही घर में। के पेरायो रा के पेरायो बोकर दै छौ ककरो ने पता चलै हो महीना मुँह कान उघारे रहे हो सब रखने नटुआ सबके उठा के घर में अनने छै तीनू के तीनू नटुआ हो एगो मेन लीडर तोहर सुखलाही हो, आरो कोई जइबे तऽ झगड़ा भऽ जायत आ भैंसुर भऽ कऽ लड़ू इज्जत उघार करू ओ एकटा घर है तो सब आदमी ओही में एडजस्ट करी है तो तोरो बात बुझे पड़ली ना तो बड़ होशियार छै जो कमोगा नहीं जेबा नहीं सरधुआ खोचा कहीं के एक नंबर के हे भगवान कतऽ चलि जाइ छियै नीट गै कथी हम हमरा भैया के देखली है हाँ वा त हौ ये दलान ल बैठल जो न भाषण पर भाषण छोड़ी पागल भ गेल भूखले मरतै लप्पन छप्पन में नहीं रहब अपने घर में हम नहीं जायब अपने रहबै कात आ जब शादी नहीं भेलै हम रहबै सबसे कात भैया! या बसा की भेलो बहिन बैठ ना बैठ बैठ ना। अइला कथी करै छ बात कहल पा कोई कह न तोरा यदि कोई कुछ तीनू भौजा में से कोई बात कहतौ तऽ तो हमरा कहिए चीर के सुखला धऽ देबै हम भाव भाव नहि बुझबै पीट देबै तो चटबो हो न कथी भात नहीं खाबा भूख नहीं लगल छो अन्न पानि सब खायमे रुचि नहि दैया देखै छियै सबके कनिया बहुरिया कते चम चम करै है चल ना। हम अपना भाई सबके जिंदगी के लगे बहिन अपने बियाह नहि कैली है आब हमरा एके गो आस है तोरा बियाह तोरा हाथ के पियर कऽ देबौ आ तब अपने हाथ गोर सब लाल करबै कथी तू बानर छह से नहि गे बियाह के बात करै छियै आब अकेले कुमठेला जिंदगी कते दिन काटब आँय कोई खाय ला नहि पूछऽ वाला है तो हम कथी लायल छियो वो तो भात से राही के चला ना खाइला कैला नहि लऽ कऽ एलै तऽ घरमे जाइत नहि नीक लगैए उल्टी करऽ पड़ैए खाय कालमे ओकियाइ पड़ैए तब सब मुँह झँपै कर ने चलो ना उठ जो तो तो जो तो जो बड़ माया होतो तऽ कनिका कागज कहिए भैया नहि खाइ रुसल है आ कागज में नुरिया के लबिया के गपा गप खा लेब जो हे भगवान हाउ की काट के राख देने छियो ओ सेरा पर झाँपि देबो हम जाइ छियो हेतै ओकरा बढ़िआँ से झाँपि दियही हम कखन तो जेबै अहर पहर तकबै जखने साइड हेतै सब पट दबा खा लेबै आ ओतबे भात छलो भने कुत्ता खा लेते हमर हिस्सा के कुत्तो के हिस्सा रही लागल कह न कथी करू नहीं खाए तऽ कुत्ता खा लेते कुत्ता खा लेते तऽ हम नहीं खाए जो जाय दही हाँ तोय दिन से हम ओकरा दिसन तकबो नहीं करै छी हमरा नहीं मन करै ह हमरा तकतै केहन के तकतै कैला ओकरा दिसन कोन जरूरी ताकत उ कुमर ठेला हमरा साफे सोहेबो नहीं करी है बस ओना केला ये यहाँ भैया दिया नहीं कहलिए दोसर कोई दिया कहै फूलो के भैया दिया बतियाइ छी फूलो के भैया उ पिट हमरा त साफे नहीं सोहाय ये अंसा अहाँ कहै छली कपड़ा खींचऽ जेबै जा ने कतऽ जेबै कपड़ा खींचऽ बिसराए गेलियै अहाँ सब तऽ महा गप्पी छी ये गप्पी तऽ अहाँ छी एक नंबर के एकरा कोनो जेकर भैया के बुराई करछिन तकरा दिक लगी है आ उ मंगमेहरा हमरा तऽ नहीं सोहाई हब तऽ के ओकरा देख चाहिए हमर बस चलती ने तऽ कुट्टी कुट्टी काटि दी दीती कहते यार कह छिपेलो है सब बैठल कथी करिए ओहिना उताने खोरे हे कोन जान गेलै कोनो ए ओहने चाल पर कहियो बियाह नहीं दर्जो ओहने खोख अते के भगतन के एहने रहू छोड़ दियौ मर मरही बा केना करी क्या हम कहलियै ने देख छी कोई नहीं हटतै बुकरि के ला नहि देबै की जान गेलै भगवान यहाँ अगर जीत भावो ककरो नहि दिया ओहने करैत रही के देखियो ना केना बोकियाइ है के मर नहीं चाहे ओले बकरी के नहीं मर जी अयन सपना से बकरा नहीं करू नहीं कर नहीं होतै मन तऽ करी खाली मुँह नहि है कोनो सुनवाइ चल निर्लज्जा लग निर्लज्जी लगमे निर्लज्जे बनि कऽ जाय पड़तै ओकरा बात पर ध्यान किया दे यौ भैया यौ केना ओकियाइ छियै पेट में बुझाइ बच्चा भऽ गेलै तेना मोनो घिना के धऽ दीही के केना ओकियाइ ही से ये मारबो गोलगप्पा बहु अखन ते हम गोलगप्पा बना देबो तोरा एहन चाल हमरा साफे नहीं सोहाय हाँ। सब दिन आके अइला गप करैत हाँ रहै तो त प्याज के बहु छै जे हमरा सोहाय है बेसी देख ले मुंह बंद रहै है त कनिका बर्दाश्त करऽ के क्षमता कर कथी बर्दाश्त करबै यहाँ ओना रहबै तऽ के बर्दाश्त करबै खाय ला है छिपाई या धाइल आ तीनू बैठ के एतऽ रखवारी करै छै कुत्ता जकाँ हे भैया कह दै छी जे से नहीं बाजू कहू सकै छलियै नहि सब भात दियौ नहि देतियै हाँ, हमसब नहीं ला कहू हम भावो सा नहीं बैठल बैठल जब घर में खाही नहीं त मन बढ़ै उपटी मारै ही अपना त तोहे बार कमौआ छै उठल उठल खाय छै हम सब रसिया ही खाय के कहै छै। कमाइ खाय छी, आँय, नहि? भावो छै त भावो जकाँ रह, तोरा मने कतौ छोड़ि देबा तऽ यहू भैंसुर छी तऽ भैंसुर जकाँ रहू उहे चाल पर त बियाह नहीं होय मौगी जकाँ गारि पड़ै है त अगे बियाह नहीं होय से ने करबे ने करै छै कहै छै हर घोंघी चोपी नहीं है आ ताही में नीमक तोरा छौरी तऽ पूछे भागो हाय लान मुँह में तऽ थूक धरी कोई हाय लान ए, गधुमी बटेर धन के अमर पिपी जा तोरा समाज में। कथी भेलै? देखै छी बोकरै छी तखनी से कोई नहीं हटे हमर छिपा के देता नहीं तैका माछी मार के रखने है केना कब खेबै ए, भाई ए। कथी दिमाग ने हो आय जब खाई ले आयल तो तोरा सबके घर में जाले आया बैसती तऽ दऽ देती नहि झगड़ा करे के मूड में है बाबू के नहीं जाने ही से झगड़ा हम करै सब छी। केहन छियै? हे चुप हो। यै अहाँ बेसी बजै छियै आँय नहीं हम कैला बजबै? पिपियर आय कनिका जे हमरा भाला चाहे बंदूक रहै त हम तीनों मौगी के मारि दितियै। तऽ हमरा सबके जब बस चलती ना तऽ फांसू लऽ कऽ गर्दिने उड़ा देती। गए बस के ना तोरा बाप के त ट्रैक्टर चले है बस के कोन बड़का बात है 6 चक्का तो 4 चक्का के गाड़ी अपना की घरे वाला के बात पर छोड़ देने छियै नहीं तऽ हम घिसिया के फेंक देती। नाचला ना हक दही ना ओइने कैला चारू काते घुमि के तिरपेक्षण करे छै छिपा तऽ नहि हकि देतै नहि हकि देतै नहि खाइके तऽ नहि खाउ ए, ना जाओ ने केहन बात कर छियै? हे अहूँ ने बेसी बाजू कहि दै छी। हमरा चूल्हा अलग चाही। अलग। हमरा अलग कऽ दे बर्तन अथी होइया। हाँ हमरा अलग कऽ दे चूल्ही हम अलगे रहब अलगे बनायब छानब बघारब जे मन होत से खायब आ तीनों मौगी मिल के हमरा दुख दैया तोहर बहुता यारो फटीचर हो। अच्छा ठीक है हमका समझाबै छी ने समझते तो ओकरा बाप से भेंट करेबी। सुन न कतौ पता लगैया कोनो जेट सेट तेट सेट जकर साँइ छोड़ि देने होय कोनो लड़ाकू खूनखार ओहन से ताकि कऽ हमरा बियाह करा दे। तऽ एहि मुँह ठोर पर के करतऽ बियाह? मोटर खराब है लोल रंग लेबै की? तोरा तऽ की की कहिय कएटा लड़की वाला तऽ छट छट के गेल लगे। हाँ तऽ लड़की से नहि करऽ चाहै छै लड़की कमजोर पड़ि जेतै तीनू मौगी खा जेतै ओकरा जबरदस्त चाही खूंखार। ये पिफी सुनै छी हम सब घर में अच्छा ठीक है टेंशन नहीं सुनै लगा छी। ला सर धोआ के जे हे माछ गई माँ गे जे कोन धोआ छी आई फेंक ले गए ओ कोई नहीं सुनते खाए दे।